मेरा अंडा है दीवाना, आ नहीं बनाता इसको जनाना। अरे खाने में लगता है, याद आता है हमरा नाना। बाबू। कन्या? हँ। एकटा तऽ निकलि गेला। दोसर देथुन ने। गेट बंद केने छ ने? हँ, बन्द छै, सटायल छै, कोनो नहि औतै। नहि ने हेतै। बाबू। हँ। जजमान मे नहि लोक बुझै छै कि हिन खाइ छथिन। राम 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 राम, जजमान मे? हँ। ए जहिया जजमान के पता चलि गेलै जे पंडित जी माछ मांस खाइ छै, देथुन ने, देथुन ने, हँ। तऽ बुझहक जे हमरा तऽ भरनष्टे भऽ जायत। कोइ हमरा से पूजा करेतै? कोइ नहि करतै? ना, केना पूजा करेतै? ई तऽ जीव के अपना मन के बात छी, तऽ कोनो खा सकै छी बाबू। अरे लोकके हम कहै छियै कि अंडा नहि खा, अंडा मांसाहारी चीज होइ छै, शाकाहारी रहू, तऽ कहै छियै ने। आँय, तऽ हम केना अंडा खेबै? ओ हिन उपदेश दै छथिन, ताहि दुआरे नहि खा सकै छथिन की? हँ। अच्छा, कोनो बात नहि छै, अंगना घरमे कोनो एबे करै छी के आँ। एक रत्ती नमक दहक। हमरा किया नहि बनाबे दै छथिन? मिरचाइ एक दिन पड़ि गेलै ताहि दुआरे? ताहि दुआरे। की भऽ गेलै? मीट मछली कनि चहटगरे नहि नीक लगै छै बाबू। बाहरे मेरा अंडा क्या खूब लगता, बाहरे मेरा अंडा क्या खूब लगता, आ तुमको ऐसे तरता है, बड़ा मजा हमको आता। अरे तुमको ऐसे तलता है, हमको मजा बहुत आता है। साफी कतऽ छै कनिया? घरमे छी बाबू, आनि दियै? हाँ, नेने आबऽ, नेने आबऽ। बाप रे बाप। देखथुन, देखथुन, उल्टा ना। ई मनो जे होइ छै ने, बड्ड पापी होइ छै। ले, हमरा करू नहि दै छथिन। मौगी मेहर के ज्यादा उसरै छै ई सब, जल्दी जल्दी कऽ दितियै ने। कनिया, तू तऽ सब दिन बना कऽ खाइते रहै छ, बुझल? हमरो ने मन होइए जे कनि अपना पुतोहके अपना हाथसँ बना कऽ खियबियै। से तऽ जब जब मीट मछली आनै छथिन तऽ हमरे हमरे कहैत रहै छथिन कि आ तू बैस आ, हम बना बना खुअबै छी। लेकिन एगो चीज बाबू, हिनका बनाबऽ बड़ नीक अबै छै। कोनो नहि बुझैत होतै जे पंडीजी की एते तेजगर नुनगर चहटगर बनाबऽ अबै छै मीट मछली। हमर बाप जिंदा छलै ने, हँ, बापो जे छै हमरासँ बड़का पंडित। हमर बापो माछ मांस खाइ छै। आ ककरो ई बात नहि बुझल छै, बुझलक ने? मारि के खेलखिन, कोनो नहि बुझलै? केओ नहि बुझलै जे हिनको माछ बारेमे बाबू नहि बुझतै, कोनो टेंशन नहि ले। खाली अंगनामे जे दिन कोइ आबि गेल, ताहि दिन भंडो फोड़ भऽ जेतै, बुझलक ने? देख, अंडा खेलासँ की सब गुण छै से बतबै छी। की सब? अंडा जे खेबह, आँखिके रोशनी बढ़तौ। हँ। देखू। दिमागके बुद्धि जे छै ने, जे कतौ चौक कयल कयल गेल रहत, दबि गेल रहत, हँ, हँ। से अंडा खेलासँ खुलि देखू जाइ ने छै। बाबू। बुद्धिके वृद्धि होइ छै, धन सम्पत्तिके से वृद्धि होइ छै। अंडामे एते गुण छै, माछ मांसमे ओते नहि छै। अंडामे गुणे गुण छै, तें अंडा हमरा बेसी प्रिय अछि। ताहि दुआरे अंडा बेसी आनै छथिन ने? हँ हँ देखा। तेल देथुन, तेल देथुन। हमरा तऽ माछे नीक लगैए बाबू, बुझलन? लेकिन एते चीज ई बतेलखिन हँ कि आब हम माछ नहि खबै, हम अंडे खबै, हमरो बुद्धि बढ़तै की? जेना कोनो कोनो चीज तो बिसरि जाइ छह। जँ 10 दिन लगातार अंडा खा लेलक, हँ, नहि बिसरबह, एक रत्ती नहि बिसरबह। एहनो होइ छै? आहि रे बा, गुणे गुण छै। ई अंडा जे तैयार होइ छै ने, हँ, से मुर्गा मुर्गीसँ थोड़े तैयार होइ छै। ई बड़का बड़का विद्वान सब जे छै, बड़का बड़का पोथी पतरा लऽ कऽ, हँ, रिसर्च करै छै, तकरा बाद ई अंडा बनै छै। आबि तऽ गेलियै पंडित जी के घर। देखिए है घर पर कि सत्यनारायण भगवान के पूजा करबै के है। बाप रे! आ जजमान, की हाल चाल? नीके छियै ने? ठीक, बड़ नीक, बड़ नीक। अहें ओतऽ एली छल? अच्छा, आओर गाम पर का हाल चाल? बड़ नीक, बड़ बढ़िया। अहें ओतऽ एली छल? केम्हर केम्हर रहलहुँ? बाबू। पूजा कराबे के बाबू, सत्यनारायण धोती भगवान बैग के। लए गेलै, बाबू, धोती बैग लए गेलै। बचि गेलै, बचि गेलै। बाप रे! अयो पंडित जी, ए अहाँ तऽ पंडित जी ने छियै, तऽ ई कथी देखै छी, अंडा उंडा? उ उ हमरा नहि बनाबऽ के छै। तहिना कहलियै बाबू लेकिन बना देथिन। अच्छा। नहि खाइ छथिन बाबू। पंडित जी के घर में कहीं अंडा मुर्गा बनले हन हमरा हम सब खाइ छी बौआ, हम सब खाइ छी। हम देखियौ कंठी ने छी। पुतोह छी हिनकर, हम खाइ छी। देखियौ कंठी ने छी ना हम नहि- कंठी लगे केला पाप चढ़ाबै छी यार। कंठी लेने छी तऽ मानि लिअ अहाँके पुतोहु नहि लेने तऽ ओ ने बनायत। अहाँ किया बनबै छी अंडा? देखियौ अंडा बना कऽ माछ माउस बना कऽ वैष्णव आदमी जे खियाबै छै ने हाँ, हाँ। तऽ बड़का फुलेली बाप रे। बुझलियै? ना आब अहाँ से हमरा नहि कुछ करवावे के है यौ। अहाँ सब भ्रष्ट कऽ देबै, कहियो नहि आब बोलायब अहाँके, बुझलियै? देखियौ हम की पूरा भेल? गाँवो में हल्ला कऽ देब, बुझलियै कि नहि? है, बताउ कथी हल्ला कऽ अंडा देब? अंडा बने है, है, कथी हल्ला कऽ दे? तखन से एते बात अहाँ सबसे तऽ बढ़िआँ हम छी, है। कंठीधारी छी, कहियो आइ तक मांस मुर्गा मछली नहि टपल हन घर अङ्गना में। आँय अहाँ सब पंडित भऽ के मुर्गा उर्गा बनबै छी, अंडा बनबै छी, बाप रे। है, बड्ड बाजि लेलहुँ अहाँ, बुझलियै ने? कथी यौ? जजमान छी ताहि लऽ कऽ इज्जत कऽ रहल छी अहाँके। तऽ जजमान के अहाँ ठेल के भगा देबै की? ठेल के भगा जजमान छी तऽ यार नहि घर पर। ये बौआ, ये जकरा मन होइ छै से खा सकै छी, अहूँ खा सकै छी, कोई दिक्कत हाँ, नहि। पंडियो जी खा सकै। नहीं, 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 बाबू नहीं खाइ छथिन। जाओ, जाओ हमरा एहिठामसँ। हम तऽ जेबे करै छी आ आज तारीख के बाद हम कहियो बोलेबो नहि करब। है? आ जे जे आदमी भेटतै ने हम नहीं, सबके बजा- कहि देबै कि कोई घंटी जेना पंडित जी के नहि पंडित जी बोलायब। के जमीन जायदाद लिख दै ए। छियै, हैं? 151 रुपया दै में तऽ जे है से पछुआरा झकैत रहै हाँ, छी। तऽ कमा के धऽ आयल रहै छै ने। 51 टाका। केना केना कमा के रखै छै से हम नहि बुझै केना छी। कमा के रखै छी। आब तऽ ओहो नहि कोइ देत, बुझलियै? आब जे अंडा मुर्गा तर बौआ, तर के हल्ला खाइ छियै। करै छियै? आ, बगल- बगल- हल्ला कथी नहि करतै? हल्ला कथी नहि करतै? अगल बगल के लोक। पंडित जी छै तऽ पंडित जी का किया नहि रहै छै नियम कानून पर? कहलकै जे तहन तऽ ए, मन होत तऽ पूजा करा हमरा देबै, समझ जाउ। जे कहबो नहि नहि, आब हम पूरा गाँव में हल्ला करै छी। हे देखियौ के, के बुझता, के मानता? हे, से के मानता? देखियौ ना। हे, जा ना। देखियौ ना।